यौ की कहलहुँ के बाजार जैतियै रहे ने, हमरा काजल खत्म भऽ गेलै हन, आधा किलो काजल आनि देतियै रहे। देखिए आधा किलो जे काजर लेबी ओहिसँ नीक है वही चौ तावा जे होइ है, तावा में से लऽ के आँखि में लगा ली तऽ से नहि होइ हौ। केना अहाँ बाजै छियै यौ? अहाँके तू खाली भाय खर्चे के बिल बढ़ेने जाइ छै, ज्यादे खर्चा करे के की जरूरी है? उहे पोर तोड़ के लोल में लगा लिया, सिंदूर कऽ लिया, पैर रंग लिया, हाथ रंग लिया, भऽ गेलै। केना अहाँ करै छियै? सबके से जे कहै छै से आनि कऽ दै छै। अहाँके तऽ जखन जे कहै छी कहू पोरो के तोड़ कऽ हम लिपस्टिक लगेबै, सिंदूर करबै आ हाथ रंगबै आ पैर रंगबै। तब एक तऽ बझिनिया जे हमर दियादनी छै ओकर हम मुँह देखै छी तऽ हमरा खायल ओन पचै रहैया आ दिन भरि माथा दुखाइत रहैया। अहाँके बात सुनि कऽ तऽ आरो ने माथा दुखाइया। ओनाहिते तोहर माथा दुखाइत रहै छै। देखियौ जतऽ हम रहै छी ततऽ पीछा नहि छोड़ै छी बझिनिया। ई कलमोही कथी लए हमरा सामने चलि आबैया? हमरा तऽ एकरा देखे कऽ जी घोटाइत रहैया। थू। जे कथी लए हमरा करै छी? आँय? आदमी नहि छै, इंसान नहि छै। हरदम करैत रहै। जो नहि हमरा सामने सगे। धिया पुता नहि भेलै तऽ की भऽ गेलै? बजनिया भऽ गेलै, ओ तऽ इंसान नहि है। बझिनिया नहि भेलै। आइ हमरा बियाह के एको साल नहि भेलै, हमरा फेर बाल बच्चा भेलै कि नहि? अरे आइ बझिनिया के 5 साल भेलै, एखन तक कहाँ बाल बच्चा अरे होइ छै? एकरो आइ ने काल्हि होबे करतै, एक ने एक दिन। केकरो पहिले भऽ जाय तऽ केकरो बाद में होइ है। यौ अहाँ कहै छियै बाद में, एकरा बाल बच्चा नहि होय वाला छै। जो जगह बझिनिया कथी सुनै छै? जखन आबै छियै तखन एतबे करै छथिन हरदम, एको बेर नीक बात नहि हमरा कखनो अरे कहै जाउ ने छथिन। कनिया, अहाँ जाउ ने, एनाहिते बजै है, एकर बजै के बीमारी है। हमरा बीमार धेने छै। अहाँके केहन बीमारी? हमरा के बीमार धरतै यौ? चुपचाप रह, जादे माथा नहि खराब कर। खाना बनल है। कहियो बझिनिया के खाना आब बनतै, बझिनिया कहियो जे हमरा सामने में नहि आबै लए। ठीक। अहाँके नीक लगैया जे हमर भावो बड्ड नीक यऽ, लेकिन हमरा तऽ एको नहि सोहाइया, तिल भरि नहि सोहाइया। चल ठीक है, खाना बनाउ तऽ जो। खाना बनबै छी हम, खाना जखन हेतै बनेबे करबै। अखन अहाँ कथी लए दिमाग अथी केने छियै? जाउ। बाप रे बाप, ई बझिनिया हमरा जे छै जीना हराम केने यऽ। एकर बाप भाय केहन छै, एकर तऽ कहियो बिदागरियो करै लए नहि आबै छै। जे चलि जेतै रहए नहि रह, 6 महीना साल भरि ओतौ रहते रहे जे हमरा कमसँ कम चैनसँ सुख के रोटी खैतो रहे। हम की करू ई बझिनिया के लऽ कऽ से नहि जाय। खायल नहि पचऽ दैया, खायल नहि पचऽ दैया। हम खाना बनेबै, कनिया अपना सहियो खेबै, हम अपनो लाउ कनि खायब। खाना लाउ तऽ। आ बाल बच्चा के जे छै से खियाब। हमर खाना नहि बनलै, कनि लेट है हमरा खाना में। देखै छियै हमरा बजत बजत तऽ। लाथुन ने, हमर खाना बनि गेल, खाना गे, नहि, गे, नहि। सब्जी छै। यौ ई हाथ की कर छै गे? तोरा लाज शरम नहि भेलौ जे हमरा सह के तू खाय लए देलहन गे? अपन खा ले। खाना खिबै लेलखिन हन, दालि भात तरकारी गे। दालि भात तरकारी हम नहि बना सकै छियै, हमरा हाथ नून पांगर भऽ गेल छै। दीदी केना बजै छथिन? देलियै खाय लए तऽ की भऽ गेलै? हिनका घरमे खेलखिन कि हमरा घरमे खेलखिन तऽ बराबरे भेलै ने। जे बराबरे केना भेलै? तू सोचै छै जे हम अपना हाथ के खाना खिया दियै जे ओहो आइ जे छै से बाँझ के पाछ लागि जाय। हमरा बाल बच्चा के सबके तू मारे छक छै, तोरा देह जरै छौ जे हमरा बाल बच्चा देख कऽ जे मरि जाय भने ओकर बाल बच्चा। हमरा ये, कथी लए देह जरतै? केहन तू खाय देबे कि नहि खाय देबे? एकटा खाना नहि बनल, जेहो मन खाइ छलै सेहो तू मन के तू रे मर्दवा, खाना हम बनबै छियौ आ तब जे छै से गरम गरम दुनू प्राणी खेबै आ बाल बच्चा मिल कऽ खेबै। लेकिन मौगी के कही अपन हटि कऽ रहतै। मौगी हाथ के तू खाना नहि खइहे, तोरा पानि कथी पी। बिगाड़े है ओकरा से? कथी के तोरा डाह होई? रे कथी के रे? तू बझिनिया के तू किया जे छै से तू पक्ष लै छी बता? बाझिन हाथ के खाना खैनाइ बहुत हराम होइ छै, बीमारी के घर होइ छै, तरह तरह के देह में बीमारी फैल जाइ छै। तोरा इतने दिमाग में बारस घुरिया लो, जो तू ही खो हम चलियो रह। हम खायब, हम बझिनिया हाथ के खायब। हरदम हमरा ई बझिनिया बझिनिया कहै छथिन। बझिनिया नहि कहियौ। बझिनिया छियै तऽ जखन ने तखन हरदम कोनो काज नहि अबै छियै, एकर सामने चलि आबै छियै, दुआरे डरे हम नुकायल रहै छी कोनामे, कखनो सामनेमे नहि अबै छियै। जखन आबै छियै तखन हमरा बिन बझिनिया पदसँ नाम नहि आनि। भगवान हमर एहन दिन कऽ देलखिन जे बझिनिया नाम धेने। हम कपड़ा ऊपर में देने छियै पसारने, जाइ छियै उतारि कऽ लऽ आबै छी। केना भऽ गेली गे? माय गे, ये मेरे बेटा, ये छोटकी ये की भऽ गेल? ये छोटकी ये टांग भऽ गेल। की भऽ गेलै पैर में गे? ये छोटा के छलियै, ये सीढ़ी पर चढ़ै छलियै। कथी भऽ गेलै? अरे माय गे, बाप सरिया हाय बैठू ना देखी ना के आप टांग तो रोपाई में नहीं कर अरे टांग नहीं रोपाई छै सरिया के पैर पसार पैर पसार पैर तो लगल ये छोटकी ये आप हमर टांग नहीं छै आप टूट गेलै ये ये नीक सब सुन ना हमर बात सुन ना हम मुंह दो के आइल छी बुझलखिन आ त सुतल मुंह दो हम लेने आबै छी अब हमर टांग टूट ये छोटकी है ये केना नहीं ये ये केन टांग पिछाड़ नहीं है अच्छा लगा दे छी मुंह जल्दी से के लगा दिए जल्दी है मेरे में गलती भ गेलै ये कत चल गेलै हमर घर वाला ये कत गेल हथिन भाईजी ना ई केना करै छै जना शांत भ के रहत ना नहीं ये की कहू पैर में लागल छन ये में गया कथी के हल्ला ये हमर पैर टूट गेलै यो ये यार केना टूट गेलै ये सीढ़ी पर जाय छलिए छत पर से कपड़ा उतारे ओंघरा गेलिए यो तू त कहते रहै छी तेना डाकनी नहीं अभी अच्छा नहीं पे सुंदर रखला ते गिर गेलखिन एगो सीख देखी एगो सीख जे दियादनी के हरदम गाली दै छलही धुदकारे छलही बझनिया बझनिया कहै छलही आइ देखियो ओकरे आशा न भेलौ आ इहे चलते कहे कि घर में अगर सब परिवार रहो है तो सब परिवार से मिल के रहे के चाही कखनी की होते घर में फिर जे रहते सेकरे न आशा होतौ आ देख न बेचारी के बाझिन बाझिन कहैत कहैत तू ओकरा हर हमेशा खाली कनबैत रहै छली तू तो आर बोल भरोसा देती बड़ दियादनी छी रे के सबके समेट के लके चलती की ठीक है अहाँ जे कहै छियै से तऽ ठीके भेलै भगवान हमरा तुरंत जे छै सफल भोगा देलकै भऽ गेल कि तोरा और भोगना भऽ गेल आ फेर देखियो उहे दियादनी के आशा भेलो कनिया की एहो दर्द करै छन हां सुन लाबै दर्द दै छियन कनिया की अरे दर्द करै छियन अहाँ पर हम अत्याचार करै छलहुँ हम जुलुम करै छलहुँ जहाँके हम बझनिया कहै छलहुँ हम जतेक अहाँ पर अत्याचार केलहुँ हम माफी मांगै छी हमरा सबटा गलती अहाँ माफ कऽ दिअ आइ दिन चल सुन माफी मांगि ली भऽ चल पहिले एक्सरे करा दै छी चल आब हमर टांग नहि चल एक्सरे करा दै छी